ओना के मना के लेने माय के क्या केनो घास ले जो जा की भेलो जा तबियत ठीक हो बाज ना। हाँ, ठीक छै। ठंडा ठंडा चल, ठंडा में चल। तो बुझे छियै ना तबियत खराब हो जाता, रौदा में रहना जरूरी है। आ किया एना कर छी? तो नहीं बुझबो। हम नहीं बुझबे तो माय के घास ला पठा देली। आय रोज तऽ घास ला तू जाइ छली आ आइ पठेलियै किया गे? ज्यादा तबियत खराब हो? कहलियो ने तो नहीं बुझबो। ओ हम नहीं बुझबे लेकिन तू बुझबी ही। एहन कोन चीज है कि हम नहीं बुझबी? आय मुँह में बकार नहीं हो, बकार नहीं हो गे? केना कहियो तोरा भैया? हैं? हमरा पेट में धिया पुता छै। धिया पुता पेट में? बुझे छी कि तू की बाजि रहल छी? ठीके कहै छी। धिया पुता शादी बियाह के बादे होय है, जानली कि नहीं? आ बचपना तोरा दिमाग में घुसले हो। ठीके कहै छी। हम बाप ककरो से रे। प्रेम करैत रहियै। प्रेम करै छी तैं दुआरे तू कैंसिल पर कैंसिल शादी करै छलही? हैं? हमरा की पता हैं? या जुत्ता घसा गेलै लड़का खोजैत खोजैत, ई पसंद हो तऽ नहि, ई पसंद हो तऽ नहि, आ प्रेम कर छै। के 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 है? अब ओकर नाम लके की फायदा, उ तऽ हमरा इनकारे कऽ देलकै, अपना से धोखा दऽ देलकै। तऽ आज बजल भेलो, आज बजल भेलो हन। आ के एहन सार है तोरा जोरे एना केलको हन, छोड़ि देलको हन? नाम बाज, नाम बाज। रह दो, ओहि बच्चे के सहारे हम जी लेबै, हम दूसरो बियाह नहीं करबै। हाँ हाँ, आ बाप भाई के इज्जत प्रतिष्ठा जेतै ओकर कोई फर्क नहीं। ये तोरा कते पढ़ेलियो लिखेलियो आँय, छोट बहिन छलै, कते दुलार प्यार से तोरा पललियो हन, कते पढ़ेलियो लिखेलियो हन। आँय बाप कहिया गेलै? छोटे रहिए अपना सब तभियो मरि गेलै। केना केना my पलल पलल को पसंद कोना अपना आरके से ओकर कनको ख्याल नहीं हो। आँय कहाँ के गे, कहाँ के चलू? बाजत की हो, बाजत की हो यो? आँय तो बुढ़वा नहीं छी वार्ड कमिश्नर घंटिया। बाप रे, वएह चोर छिनार सार। अगे तो एको रति तोरा शरम नहीं भेलो? केहन बड़ बुजुर्ग है, केना प्यार कर लेली ओकरा से? आँय जब लड़का खोजे छलै तऽ ई ज्यादा एज है, एकरा से एहन से नहीं करब, ई कारी है एहन से नहीं करब, कम पढ़ल एहन से, आ ओ सार तऽ पढ़लो लिखलो नहीं, ओ केहन बुढ़वा है से पूरा गाँव जाने है। आ की कहलको हन? इनकार कऽ देलकै, कहलकै कि हम वार्ड कमिश्नर छी। तो गाँव के एकटा मामूल चोरी छै, तोरा हम केना अपना सकै छी, हमरा घर में मौगी है। बेटा पुतोह है, हमरा मना कऽ देलकै। ई सब पहिले नहि बाजि भेलो? नहि पहिले बाजि भेलो? जे इनकारे कऽ देलकै तऽ किया बजी? फोन करू सार के, फोन कर। हम बहुत दिन से बात नहीं करै छी। अभी कर, कही एक बेर मिले के है जे आब, तकर बाद हम देख लेब। घरे बजाइए। बजा तऽ पहिले तू, तकर बाद की होतै से तऽ हम जानबै। लगा, चल लगा। बताब गांव घर में ई इज्जत प्रतिष्ठा वाला कहला है, सार चोर छिनार भैल जाए है। हेलो। हाँ हेलो। कतऽ छी? की बात? ना किछु ने, कहलियै हाल समाचार, हाल समाचार लऽ लै छी। कथी ला हाल समाचार? कथी हाल समाचार? जब हम कहलहुँ जे हम अहाँसँ अब नहि मिलब, हैं, अहाँ अपन घर रहू, हम अपन घर, तऽ फेर बार बार फोन किया करै देखू छी? जहिया जहिया अहाँ मना केली तहिया से कहियो हम एकटा मिसो कॉल कैली अहाँके कतहु से? हँ, से नहि केलियै। कहिए। आइ आब हमर बियाह शादी भऽ रहल छी, हम चाहै छी एक बेर अहाँ भेंट कऽ लीती। अच्छा, विवाह शादी ठीक भऽ गेल? हँ। आ आओर बढ़िआँ बात छै आँय जे हमरा छोड़ि कऽ आ नीक घरमे जायब। हमहूँ सोचली कि अहाँ वार्ड कमिश्नर छी, अहाँके हम कहै छी जे दामन पर दाग किया लगाउ, तऽ अहाँ अपना जीवनमे खुश रहब, हमहूँ रहबै खुश। खाली एक बेर भेंट कऽ लिअ ने हमरा। चल। अच्छा अच्छा, हम भेंट से हम कऽ लेब। खाली अङ्गनेमे चलि आयब, कोनो नहि छै। बाप रे, अङ्गनामे केना आयब हम? कोनो नहि छै, सब साड़ीके नुआ, शादीके नुआ कपड़ा कीनऽ गेल छै। अच्छा अच्छा, ठीक ठीक छै, ठीक छै, अबै छी हम। ठीक। हँ, आबै छी। आबे दियो सार के बुझलही जे होते से तऽ होबे करते आ तोरा शादी ओकरे से करे बुढ़बे बुढ़बे से करेबो बुझलही कि नहि आ अभी बात कर केना की बतिया छी हम तऽ अभी नुका जाइ छी बुझलही तऽ हमरो टेंशन दूर भऽ जायत लोक बुझबो नहि केलकै जे हम दुनू प्रेम करै छलियै आ बियाहो शादी भऽ जेतै तऽ आओर नीक रहतै चलि एली हँ चलि एली अहाँके बियाह शादी ठीक भऽ गेल हँ तऽ बढ़िआँ छै बुझलियै ने नीक घरमे जाउ हँ घर दुआर नीक छै ने लड़का ठीक छै ने सब किछु नीके छै एखन तक ले लेकिन कहियो कहियो सोचै छी जे पेटमे के बच्चा तऽ अहीँके छी लेकिन कहीं ओतऽ पता चलि जेतै तऽ हम ने अहाँ लगके रहब ने ओकरा लगके रहब देखियौ बेसी दिनका नहि ने छै हँ आ तुरन्ते बियाह भऽ जायत तऽ सब बुझतै कि हमर वला नहि ओकरे वला छै बुझलियै ने हँ एहिमे बात एकदमसँ नुका जेतै बुझलियै ने कोनो तरहके दिक्कत नहि हेतै रुपैआ पैसाके जरूरी अछि आँय? नहि नहि रुपैआ चलिए एक बेर आरो अहाँके कहै छी हमरा अपना लिअ देखियौ हमर जिनगी कते दिनका छै आँय ठीक छै अहूँ हमरासँ प्रेम केली हमहूँ अहाँ सङ्गे प्रेम केली जिंदगी कते टा है तऽ एहन गरम किया के राखल आँय? गाँव में तऽ यानी प्रतिष्ठित अहाँ काज हमरा छै। धोखा देली हँ आँय? धोखा तऽ अहाँ देलियै हम कथी धोखा देली धोखा के? धोखा धोखा मारिए दो चला के रे कहै छियौ वार्ड कमिश्नर छियौ बुझली ना वार्ड कमिश्नर कथी थाना पुलिस सब उतारि देबो अंगना में थाना पुलिस थाना पुलिस हाँ। तऽ हम बोलेबे बुझला कि रे जेहो इज्जत बाँचल छौ ने सेहो माटि में मिल जेतौ ई सरल मार वाला तेहन अथी बुझला कि रे दिल से आके चाहे छी आके अपन बना के राखब है ककरो इज्जत के कथी समझ लेलक हन, हो, हो। धिया पुता जन्मा देले आब छोड़ देले हाँ है हमर दोस्त छै हैं अहाँ दौड़ दौड़ के हमरा लगाबै छलियै दौड़ दौड़ के हमरा तोरे लगाबै कारण होइ है तोरे कारण एहि पर साइन कऽ दियौ ई काज करा दियौ ओ ई तऽ काज तोहर करा काज दियौ छौ तोहर तऽ काज भेटल छौ ओ काज करे के तऽ तोहर आँय? काजे छौ तऽ किया नहि करबै एते एते कपड़ा पहिन पहिन कऽ अबै छली हँ कनको शरम नहि भेला है तू अपना बहिन के कह ना आ कोनो लंगटे जतौ तोरा ओतऽ काज कराबे तेकर की मतलब तू ओकर इज्जत लऽ लेबी धिया पुता जन्मा देबी तो है कोई जबरदस्ती तऽ हम तोरा संगे केलियौ जबरदस्ती नहि जबरदस्ती केले आब होते जबरदस्ती नहि करा कथी कथी जबरदस्ती हेतै बियाह कर ए बियाह करै छी हम हैं मारिए दो ए गई इज्जत करे छौ बुझला कि नहि बुझला कि नहि ले रुपैआ ले ए आ बच्चा गिरवा ले, ले। बड़का रुपैआ वाला भगला तू ले बच्चा ककरो गिरवा इज्जत ले। बर्बाद कऽ दा रुपैआ से तोल बा तऽ तू अपने भी निकले हमरा तऽ तोरा पाई में लूती नहीं लगा देबो चलो निकलो निकलो आज तारीख के बाद ई बात ककरो लग पता होने चले के चाही तू अपना बहिन के सम्हार बुझली ना अपना बहिन के तऽ सम्हारबे हाँ। कर बुझला कि नहि हमरा अपन इज्जत प्यारा छै मार के इज्जत भगा प्यारा दे। इज्जत तऽ प्यारा हमर है तें हम शांति होके बात कर छौ बुझला कि नहि नहीं तऽ लाश बिछा दितियै रहे बात करै छै खतम आ कर हाथ दितियै। जे उठेला है हाँ है, तो कथी कथी कहले है कहले हाथ जे उठा मुंह कान भसका दो बुझला कि नहि हसका देला तू हमरा देखा देबो तोरा हम बड़का हाँ, भगला हन देखा देबो तोरा नेता बने छल देखा